नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना अहाँ के चहिता कलाकार चूनालाल झूनालाल चुल्हाई जी और साथ में फोपी जी के लऽ कऽ हम उपस्थित छी। दर्शक बंधु, समय निकालि कऽ हम जरूर चाहै छी कि अपने लोगन के बीच में कखनो कखनो हम सब लाइव अबी और एहिके लेल हम सब खास उपस्थित छी। तऽ चुनालाल जी नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम चुनालाल अहाँ सबके गोर लगै छी। आ हमर सबके होली वाला तऽ वीडियो अहाँ सब देखनिए है। ओहि होली वाला वीडियो में अहाँ सबके सबसे पसंदीदार कोन वीडियो छल जरूर कमेंट के माध्यम से अखन बतायब। आइ अहाँ के बीच में हम सब लाइव में आबे के कोशिश केलहुँ हन ताकि अहाँ सबसे हप गप कऽ सकी कुछो। तऽ जल्दी जल्दी दर्शक बंधु अहाँ सब जुड़ि जाउ हमरा लाइव में आ लाइव में देखियौ की केना होइ है। आ तकर बाद अहाँ सब जे सवाल जवाब करबै ओ जवाब दै लए हम तैयार छी। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम फोफी अहाँ सबके गोर छू के गोर लागै छी। और हाँ, जैसे कि पूछबे केलखिन कि होली वाला वीडियो कोन नीक लागल, ई बताओ कि होली वाला वीडियो में अहाँ सबके सबसे बेसी कोन नीक लागल? चुनालाल जी के उठा उठा पटक पटक के रंग लगेलियै से वाला कि हमरा सबके परेशान केलक से वाला वीडियो नीक लागल? अहाँ सब जरूर बतायब, कियाकि ई सब बहुते परेशान केलखिन हमरा सबके। झुनालाल जी, हाँ, अहाँ खामोश किया छै? दर्शक बंधु सब दियौ दियौ। नमस्कार दोस्त दर्शक बंधु, नमस्कार दोस्तों बंधु, अहाँ सब होली वाला अहाँ सब कमेंट में बतैतू अच्छा छै कि नहीं छै। होली के वीडियो केहन लागल हिनका सबके? होली के वीडियो केहन लागल? आ प्लस में इहो बतायब कि अहाँ सबके होली केना बीतल, नीक से मनौलू कि नहीं होली? सही बात छै। तऽ दर्शक बंधु अखन तक कोई एको गोटा जुटलू नहीं, जल्दी से बात जुड़ करै जाओ छी यौ? हमरा चैनल के साथ। तऽ आ दर्शक जे भी अहाँ के मन में सवाल जवाब या हमरा सबसे कर सकै छी, बात कर सकै छी, कियाकि खास करके अहीं सबके लागी टाइम निकाल के हम सब आबै छी। तऽ दर्शक बंधु, हम सब हमेशा समय निकालि कऽ चाहै छी जे अपने लोगन के बीच में आबी और अहाँ सबके मन में जे भी किछु बात रहैया तऽ ओ सब ओकर सँ हम सब जवाब दऽ पबी। तऽ अपने सब जल्दी जल्दी एहि लाइव में जुड़ू और जे भी अपने लोगन के मन में अइ से पूछू। अहाँ कोन गाँव में छी? जी हम दरभंगा सँ में छी। और सुनील कुमार भारती जी, ढोरबा जी कहाँ है? जी नमस्कार प्रणाम जतेक आदमी जुड़ि रहल छी। अखन ढोरबा जी सँ भी अपने सँ बात करब। होली के शूटिंग हम सब केलहुँ। होली के शूटिंग के बाद मतलब हमर सबके किछु बीच में शूट बंद भेल 2-4-5 दिन। सब गोटे रेस्ट में छलखिन, देखलिए रंग अबीर से सब सारा बोर भेल छलखिन और रेस्टो केनाइ जरूरी रहे, कियाकि सही एतेक ने रंग खेललखिन कि सब आदमी के रंग में 2-4 दिन लागि गेलै, साबुन कए गो घसा गेलै मुँह से रंग छूटै में। सही में आ तऽ सर्दी से भऽ गेलै यौ, सर्दी सबके भऽ गेलै। तऽ ढोरबो जी एथिन और हुनको सब हप गप करायब अपने के। जोखाम में अखन रेस्ट में तऽ जते दर्शक बंधु छी जल्दी जल्दी जुड़ू। पी के शर्मा स्टोरी पॉइंट, जय मिथिला जय मैथिली जी, जय मिथिला जय मैथिली। जय मैथिली। एहन सुंदर नहीं कोनो कोनो धाम धाम यौ भैया, एहन सुंदर नहीं कोनो धाम यौ भैया, आ सबसँ पाबनि एहि धरती पर मिथिला धाम यौ भैया। ओ मिथिला मैथिली के हम सब प्रणाम करै छी और मिथिला मैथिली के प्रति ही हम सब सब आदमी छी कि ताकि मैथिली भाषा के ज़्यादा से ज़्यादा वीडियो बनाबी और मिथिला मैथिली के प्रचार प्रसार होई और अपनो क्षेत्र आगा बढ़े। अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद, तकलीफ में रह के भी हमरा हरदम हंसाबैत रहै छी जी। अहूँके सबसँ पहिले प्रणाम नमस्कार और बहुत बहुत धन्यवाद जे चैनल से जुड़लहुँ और एनाहिते कलाकार सबके हौसला के हमेशा आगा से आगा बढ़ैयौ ताकि नीक नीक वीडियो ई सब बनाबैत रहता। अहाँ सब वीडियो देखबै तकर बादे और हमरा सबके हौसला वीडियो देखबै बढ़तै। तबे जाकऽ हौसला बढ़तै। आ जब ये हौसला बढ़तै तबे नीक नीक वीडियो बनाकर अहाँ सबके बीच पेश करब तो वहाँ सब और हंसब। सर एक और बता दीजिए ललमुनिया जी कहाँ हैं? जी ललमुनियो जी जे छै से अखन नहीं एलथि हन, होली में छुट्टी में घर गेल छलथि और एता ज्यों ओ एता जरूर तऽ एथिन। तुरंत जे छै से हुनको से अपने सबके हपगप करायब, बात करायब। जते गोटे जुड़ल छी सबके प्रणाम। शिवेश मिश्रा जी, अहाँके गाँव कतऽ छै? हमरा सबके गाँव दरभंगामे लहेरियासराय भेल। बाबुल मिश्रा, एगो फगुआ सुना दियौ सर। अयो फगुआ खत्म भऽ गेलै, रंग अबीर कते खेललै, कते चुनालाल जी झुनालाल जी उठम बजरा केला धऽ कहैया। देखै छियनि जे ई सब रंग में जे छै से एकदम तहलका खूब खेललथि। आबो जाकऽ तऽ कम से कम अपने सब निचैन बकैस हो दिअ। बकैस दियौ। शिवेश्वर, हमर मधुबनी जी, मधुबनी घर भेल अपने के। चलू, बहुत बहुत धन्यवाद। चूना लाल के शादी कब करवाइएगा? अहाँ सब जखन चाहबै तखन विवाह भऽ जेतै। कनिया तऽ अहाँ सब खोजबे नहि अही केलियै। सबके हाथ में यऽ, जहिया जते जल्दी कनिया ढूंढि दियौ ओते जल्दी हिनकर शादी भऽ जेतै, है शादी ना? भऽ जेतै, हँ, सही बात छै। अहाँ सब जते जल्दी जे छै से खोजबै तते जल्दी हिनकर हेतन। बाबुल मिश्रा सर, प्लीज अहाँ सब कनिया खोजि दियौ। कद काठी तऽ देखे रहल छियै, ओहि हिसाबसँ। टेबुल पर बैठल जी छथिन। सरकार। और झूना लाल जी तऽ अपन हँसि रहल छथि, ई सोचै छै तऽ हमर गुबुर गुबुर ओ अपन हमर तऽ चूड़ा शादी फाँकि भऽ रहल गेल छै। हन। हँ, तऽ तें तें हमरा दुआरे खुशी यऽ। एगो कहावत मे छै, अपन बियाह भऽ गेल जय कमला। जय तऽ ई जय कमला। कमला जी कऽ रहल छथि। गुबुर गुबुर चूड़ा फाँकि रहल है दोग में। ईश्वर से प्रार्थना कर रहे हैं कि चुनालाल की शादी जल्द हो। जी जरूर, अहाँ सब दुआ मंगियो, बाकी दवाई जे छै से अपने आप मिलतै हिनका। नहीं, होम्योपैथी के तऽ अंग्रेजियो दवाई जरूर मिलती है। जी, अखन की लिखने छलियै? एगो बच्चा, सुनील कुमार भारती जी, सर एक बच्चा है मेरा, इसके इस, इसके नाम पर कुछ बोलिए। बच्चा के की नाम भेलन हुनकर, जे अहाँके बौआ छथि? अहाँ सबके वीडियो बड नीक लागै छै। चलू, बहुत बहुत धन्यवाद। आप सबका असलियत में शायद देखियौ, मेन की छै कि वीडियो बनाबऽ वाला के कन्फ्यूज दर्शको भऽ जाइ छथिन कि असलियत सही में बात। बियाह भेल छै कि नहि भेल छै, कियाकि कए गो बियाह भेल आ टूटि गेल। सही बात। फोफी जी के कए गो बियाह होइ छनि, हिनका सँ ई आबि कऽ तोड़ि दै छथिन, हिनका सँ बियाह होइ छनि, ई तोड़ि दै छथिन। ई भाग दौड़ में, उठा पटक में पता नहि लगै छै कि ओरिजिनल बियाह भेलै कि डुप्लीकेट भेलै। डुप्लीकेट बियाह भेलै। चुन्ना लाल का कब शादी है? कहलहुँ तऽ जे हिनकर विवाह तखने फाइनल हेतै जखन कोनो लड़की ठीक हेतै ने। दीपक कुमार सर, हम भागलपुर से हैं। जी, बहुत बहुत धन्यवाद अपने के, अपने सब लाइव में जुड़लो हन। इहो सरकार, अहाँ सबके नहि निमंत्रण पड़त लेकिन लाइव में जरूर देखायब। आ निमंत्रण किया नहि देबै यौ? नजदीक वाला आदमी सब चुनालाल रहथिन जी, तऽ आबि दू सकै चारि छै। एगो लाइन के, दू चारि गो लाइन के एगो गाना जे छै से अपने सुना दियौ, जे ताकि माहौल कनि बनि जेतै। हँ। हँ, कनि सुना केहन दियौ। मे? सुना दियौ, कनि झमकौआ दियौ। दियौ, पूरा झमका के दियौ, पूरा गाना। पूरा पूरा। हेगे मैसेंजर पर मैसेज करब। नहि नहि, कनि कनि बढ़िया में, एकदम अथी में दियौ। बढ़िया में। जी, दियौ दियौ, कनि बढ़िया। एक सेकंड। दियौ। दिया। हँ, दियौ। सामने बैठल छै तैयो ना के गाना फुरा रहल यऽ। वएह ने कहलियै कि अहाँके तऽ एक पर एक अथी देबाक चाही। वही तो। अच्छा। अब देखियौ, देख के कहै छथिन। जो जोग सनम अब नहीं छौ गम। बुझक। नई अखिया कन तो नोरो से। वाह। तू ससुरा जबही बलोरो से। अच्छा। माल निमन पठेब गे तोरो से। ई बात बढ़िया नहीं है। बुझियौ बुझियौ। बढ़िया बुझियौ, गाना। बुझियौ। दियौ, चलो, जल्दी जल्दी पढ़ि लै छी। गाना कोनो बढ़िया वाला दियौ ने, बढ़िया वाला गाना। बढ़िया वाला। हम्म। भक्ति में। हाय हरि हरिश्चंद्र कुमार, हाय चुनालाल। हेलो। सर, हम भागलपुर से अलीगंज से हैं, दीपक कुमार। बहुत बहुत धन्यवाद दीपक जी। उनको कह रहे हैं कि अपने आप को। नहि ओहो दीपके जी छलथि हन ताहि दुआरे हुनका पहिले कहलियै। शिवेश मिश्रा जी सबसँ नीक अहाँ सबके वीडियो, बहुत बहुत धन्यवाद। काजू कुमार जी जियो मिथिला के शेर, वाह वाह काजू जी अहाँके विशेष कऽ कऽ धन्यवाद। अपने तऽ भेलियै ताकत के चीज, अहाँ जे अगर कहि देलियै तऽ सब शेरे शेर रहतै। की यौ एक बेर हिनका ऊपर ध्यान दऽ दियौ, बेचारा उद्धार भऽ जाइए, उद्धार भऽ जाइए। दियौ कनि एगो गाना। हमरा नीक न लागे हो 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 ओ हमरा नीक न लागे दिल्ली असम चले चले रुमिता। ओहो चले चले रुमिता अपन मिथिला धाम चले चले रुमिता अपन मिथिला धाम चले चले रुमिता। हो हमरा नीक हो ओ हमरा नीक न लागे हो दिल्ली असम चलू चलू ये मीता अपन मिथिला धाम चलू चलू ये मीता अपन मिथिला धाम चलू चलू ये मीता। हो हमरा नीक हमरा नीक न लागे दिल्ली असम चलू चलू ये मीता ए चलू चलू ये मीता अपन मिथिला धाम चलू चलू ये मीता अपन मिथिला धाम चलू चलू ये मीता। दर्शक बंधु एनाहिते जे छै से बीच बीच में मनोरंजन होइत रहतै और हम सब चाहलहुँ कि लाइव जुड़ि कऽ अहाँ सबके जे मन के बात अइ जरूर बताबी। जल्दी जल्दी अपने सब कमेंट करू। कोई ने कोनो बात बजै छी यौ, की बात यऽ? सब गोटे अखन बुझाइया व्यस्त छथि। बाबुल मिश्रा जी जतेक आदमी लाइव में जुड़लो हन सब गोटे हमर एगो चैनल अइ जे नव हम सब खोललहुँ हन, ढोरबा चूनालाल ब्लॉग। एहि चैनल ढोरबा के जे सब चूनालाल ब्लॉग चैनल अइ, एहि चैनल के अपने सब प्यार दुलार आशीर्वाद आशीर्वाद दियौ दियौ और इहो चैनल के अपने सब सब्सक्राइब करू ताकि हम सब जे जे भी रोज बनायब ब्लॉगिंग वीडियो सब ओहि ओ वीडियो अहाँ सब एक बेर में देख पायब रोज के रोज। ढोरबा चूनालाल ब्लॉग चैनल देखा रहल छी, एक मिनट। तऽ ढोरबा चूनालाल ब्लॉग चैनल के अहाँ सब सब्सक्राइब कऽ लिअ जे सब नहि केने छी, आ इहो पर एक पर एक वीडियो सब बनतै अहाँ सबके देखायब। ढोरबा चूनालाल ब्लॉग चैनल अइ, एकरा अपने सब जे छै से सब्सक्राइब कऽ लेब, बुझलहुँ? एकर लिंक हम दऽ देब डिस्क्रिप्शन में या ए एम फिल्म प्रोडक्शन पर में जे भी रिलीज होइए वीडियो ओहिके डिस्क्रिप्शन में एहि चैनल के लिंक दऽ देब और ओकरा जाकऽ ओकरा जे छै से अपने सब सब्सक्राइब कऽ लेब। जेनाहिते दर्शक बंधु अहाँ सब ए एम फिल्म प्रोडक्शन और अन्य चैनल छै ताहि पर अहाँ सब प्यार दुलार आशीर्वाद देलियै, जेनाहिते इहो पर अहाँ सब प्यार दुलार आशीर्वाद दऽ कऽ आगाँ से आगाँ बढ़ैयौ। कथी लिखलिए हन दीपक जी? आजकल कोचिंग से लड़का और लड़की भागती है, इस पर वीडियो बनाइए। वाह, कोचिंगो से लड़का लड़की भागि जाइ छै यौ। हे तऽ कहू। अच्छा हम सब जे वीडियो बनबैत रहै छी तऽ बहुत आदमी कहैत रहै छै कि जे मतलब ई रियल घटना कि हँ मतलब अहाँ सब जे बनबै छी रियले घटना पर होइए, तऽ एक्चुअली मे हमहूँ सब उएह चीज बनबै छी जे गाँव समाज मे होइ छै। हम सब चाहै छी ओकरे जे छै से आ हम जे सब नहियो होइत रहे फिल्म ओ करी। बनबै छै दुआरे ताकि देख देख कऽ सीखे। हाँ समझले पहले से ही। मेरे बच्चे का इश्का नाम है, इसके लिए कुछ बोलिए आप लोग भी। इश्का, इश्का जी अहाँ चैनल के अगर जे देखैत हैब तऽ अहाँके बहुत बहुत धन्यवाद। अहाँ पढ़ि लिख कऽ किछु नाम रोशन करू माता पिता के, अपन गाँव अपन जिला अपन देश राज्य सबके नाम रोशन करू, कियाकि अहीं भविष्य छी काल्हि के। चुनालाल जी, जी। इसका के लेल किछु बाजि दियौ। इसका जी के तऽ हम इएह कर कहबनि कि जेनाहिते हमरा सबके वीडियो अहाँ सब देखै छी, प्यार दुलार आशीर्वाद दऽ रहल छी, तेनाहिते अहाँ सब आओर देखू आ पढ़ि पढ़ू लिख के पढ़ि लिख के सबसे पहिले माता पिता के नाम रोशन करू, गांव के नाम रोशन करू, ताकि गांव अपना समाज के नाम रोशन करू, ताकि गांव समाज के लोग सब कहते हाँ फलां गर्व से आदमी नाम छथिन। ली सके इशिका जी के। अहूँ कहि दियौ ने इशिका जी के बारे में किछु। सबसे पहिले तऽ नाम कते प्यारा छै इशिका छै ने? बहुत प्यारा नाम छै चलू। इशिका। ताहि दुआरे इशिका जी हम भी कहि रहल छी कि बस बड़े हो, जैसे जैसे बड़े होइ छै, आब छोटी छै, कते छोटे छै, बड़ा छै, ई तऽ हमरा नहि था होते, लेकिन फिर भी कहि रहल छी पढ़ि लिख कऽ एनाहिते नाम रोशन करू। रौनक राय जी, दीपक जी आपका कॉमेडी हम 2 मंथ से नहीं देख रहे हैं, टोटल चैनल सब्सक्राइब कर दिए। 2 महीना से की भऽ गेल? नेट के अथी खत्म भऽ गेल हन की? अहाँ भऽ दू सके हिनकर अहाँ रिचार्ज। एते दिन से देखलियै, 2 महीना से किया नहि देखै छियै यौ? ई तऽ कोनो गलत बात दुश्मनी है भेल की? कि नेट के रिचार्ज खत्म भऽ गेल हन? कहू अहाँके। आयो झूना लाल जी, हाँ हिनका भेज दियौ तऽ जेना नेट कि वाला हमरा रिचार्ज। घर में कथी कहे आटा नहीं रहे तऽ चले, लेकिन मोबाइल में डाटा मुकेश चाही। कुमार जी, दीपक भैया हम जम्मू कश्मीर से देख रहल छी। कहाँ के घर भेलै अपने के यौ? समस्तीपुर। बुझियौ समस्तीपुर मेने जंक्शन पर अहाँके घर भऽ गेल यौ। कोनो ट्रेन जेतै तऽ समस्तीएपुर रुकै छै। बुझल। बुझियौ अहाँ तऽ केकरो घेर सकै छी समस्तीपुर। कतौ से कोई घूमि के एतऽ अहाँ कहबै समस्तीपुर में धऽ लेबो तोरा। चलू बहुत बहुत धन्यवाद। हंसी मजाक एनाहिते हेतै। अपने जम्मू कश्मीर में छी, केहन छै ओतुका मौसम यौ? सुनलियै हन कि खाली बर्फे गिरै छै जम्मू कश्मीर में। हम चाहै छियै कि बड़ झूना लाला चूना लाल जी के लऽ कऽ जाइ ओतऽ फिल्म बनाबै लए। है झपाइए डर से हम नहि जाइ छी कि जे बेचारा कहीं झपा गेल तऽ हमरा ओ अथी लऽ कऽ खोदि कऽ निकालऽ पड़त। रॉड लऽ के। ककरो डर होइया से मरै के इएह मे नहि दबा जाओ। ए, नहि नहि ओते नहि बर्फ गिरतै। ओते नहि गिरे। दीपक जी आप अपने पूरे टीम से मुलाकात करवा सकते हैं? जरूर जरूर, क्यों नहीं। दीपक जी यूट्यूब पर वीडियो डाल करने के लिए क्या होता है चैनल को? दीपक जी यूट्यूब पर वीडियो डिलीट करने से क्या होता है चैनल को? मतलब नहीं बात बुझलिए। मुलाकात कतऽ हैत? मुलाकात कतऽ हैत जी? मुलाकात हमरा सबसँ करबाक लेल अहाँके आबऽ पड़त दरभंगा लहेरियासराय, और लहेरियासराय आबि कऽ हमर ए एम फिल्म प्रोडक्शनके डेस्क बोर्ड पर मे नंबर अइ, फोन करब और जरूर अहाँके ओतऽसँ लोकेशन भेजब और अपने आबि जेबै, नजदीकेमे छै। आप सबको असली जम्मू में बैसाख में रजाई ओढ़ाएगा। बुझियो बैसाखो में रजाई ओढ़ऽ पड़ै छै। बुझलियो ओ जम्मू कश्मीर एहने जगह छै। तऽ हम किया जायब? आयो तऽ हमरा नहि बुझाइया ओतुका लोक पंखा कहियो चलबैत हेतै जब रजाइए ओतऽ ओ सब दिन। बैसाख में। आ बैसाख में रजाई ओढ़तै तऽ अथी में ओ माघ पूस में की हेतै यौ? कम्बल ओढ़ि लेब। एक आदमी की लिखने छलथि हन अखन, लाखों में पहचान लूंगा उसकी एक उसकी ऐसी झलक है, लाखों में पहचान लूंगा उसकी ऐसी झलक है, और मेरी राधिका जैसी दोस्त की ही बात अलग है। बुझियो बुझि लियौ ने अहाँके लेल स्पेशल छलै हन, जहाँ लाखों में रहबै तऽ ओ पहचानि लेथिन। बुझाय हुनका जे छै 360 डिग्री पर नहि मे नहि आँखि नहि छनि, नहि जे अहाँके पहचान लाखों मे भीड़ में रहबै तऽ अहाँके पहचानि जेतै। नहि पहचान सकथिन कियाकि हमरा छै हमेशा मास्क लगौने। मास्क से की हेतै? आँखि में काजर ये ने, उएह से ओ नापि लेथिन कते सेंटीमीटर छै। हँ कियो झूना लाल सही जी? बात। अच्छा झूना लाल जी, हाँ अहाँके सासुर में नहि छै कोनो जे मतलब चूना लाल जी के? आब अहाँ तऽ साढ़ू साढ़ू भेलियै तऽ कम से कम हिनका ऊपर ध्यान दियौ। अहाँ दुनू के जोड़ी ध्यान तऽ जमैया। देने छियै। अच्छा। एखन कए गो टाइम देने छै तऽ ओहि पर टाइम के देखै छियै। अच्छा इंतजार करै अहाँके जे विवाह भेल, हाँ अहाँ अहाँके जे विवाह भेल, मतलब कते साल पहिले भेल अहाँके विवाह? कते दिन पहिले? हमरा अभी भऽ गेल करीब 1 साल पूरे वाला छै। 1 साल पूरा वाला है। तऽ 1 साल में मतलब धिया पुता कै गो भेलै? अखन धिया पुता नहि छै, नम्बरे में लागल छै धी। ओ बुझलियै नंबर में लगा देने है। तऽ मतलब ई छनि कि हिनका 1 साल पिछला साल विवाह भेलन, 1 साल भेलन हन और धिया पुता अखन नंबर में छन। आइ तक सुनने छलियन कि और सब चीज के नंबर लगै छै लेकिन धियो पुता में नंबर नहि। ठीक है, अहाँके देखियौ नंबर में अहाँ लागल रहबै तऽ जरूर अहाँके कहियो ने कहियो सीट मिलत। सही तऽ अहाँ बात। ठाढ़ रहू, अहाँके सीट मिल जायत। अब कोन मिलत, बीजेपी मिलत कि कांग्रेस मिलत कि कथी मिलत? हजारों फूल बरसाओ मेरा महबूब आया है। बुझ अहाँके लेल स्पेशल ई गीत कहलथि हन गबै लए लाइट कटि गेलै बुझाइए बिहारके लाइट छै नहि बैटरी के लगभग कोनो ठीक नहि छै कए बेर तऽ की भेलै हन देखियौ लाइट के हम कहानी कहै छी कए बेर जे छै से लोहियामे लोहियामे तेल सरसों के ढारि देलकै आ जीरा खोजि रहल यऽ उएह बीचमे लाइट कटि गेलै आ कए गो मच्छर बेचारा अन्हार में ओ लोहिया नंग में जाके मरि गेलै ओहिमे लोहिया आ लाइट एलै तऽ कए बेर हमर कनिया कहलकै कि जे जीरा एहिमे तऽ देबे नहि केने छलै कतऽसँ एते जीरा आबि गेलै तब टॉर्च मारि कऽ देखलियै तब जाकऽ ओहिमे पता लगलै कि एहिमे तऽ मच्छर मरल छै बुझियौ तऽ लाइट जे कटे तऽ कम से कम अहाँ सब देख लेब नहि तऽ जीरा फ्राई के जगह जे छै से मच्छर फ्राई नहि भऽ जाय कियो हँ अन्हार में तऽ ओ बुझा जेतै खाइ नहि बुझेतै आ देखो में लगत रहे जीरे तक जीरे के तरह दीपक जी नानी गांव में भोज पार्ट 2 कब आएगा? ओ क्लास 10th का हिंदी का दही वाला मामा पर वीडियो बनाए। दही वाली मामा पर वीडियो बनाए, जरूर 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 बनायल जेतै। चुनालाल जी लाजवाब हैं जी। चुनालाल जी जी अहाँके कहलखिन लाजवाब हैं, अहाँके कोनो जवाबे नहि छै। लाजवाब जे कहलखिन हन सबसे पहिले हुनका तऽ तू धन्यवाद दै चीज लाजवाब तेरा कोई ना तेरा कोई ना जवाब। की कही दीपक जी ढोरबा जी कतऽ छै? जी ढोरबा जी रंग अबीर जे खेललखिन ने से सर्दी भऽ गेल, सर्दी भऽ गेलनि हुनका जे छै से ओ उएह अपन सर्दी ठीक नाक से करै छथिन। पोटा गिरै हँ। छथिन। तऽ ओ जे छै से कियो झुनालाल जी अहाँके अखन सामने मे चुनालाल जी छथिन, झुनालाल जी छथिन, हिनकर वैवाहिक जीवन के बात पूछि सकै छी और हिनकर कुमार के जीवन छनि अखन केना जियै छथि। फोफी जी एक तरफ बैसल छथि की कहै छी हमरा सर? से और कोई एक कुछ तरफ पूछबे चुल्हाई नहि जी छथिन, तऽ सब गोटे से हमरा पूछि। से कुमार वाला बात पूछब तहन तऽ कहिए सकै छी धाइ से। ब्रिज मोहन झा हाय फोफी। हेलो ब्रिज मोहन झा। दीपक जी चूनालाल का लव स्टोरी वाला वीडियो बहुत अच्छा लगा। चलू बहुत बहुत धन्यवाद। ओ लव स्टोरी ज्यादा दिन कहाँ चलले? लव स्टोरी सोए आधा रहे आ प्यार केलकै तऽ पोए आधा रहे, दुनू के टूटले रहे प्यार आ मोहब्बत केलकै तऽ बोए आधा रहे, तीनू में बब भऽ गेलै तऽ कतऽ से ओ चलते? हँ। मुकेश कुमार ललमुनिया आंटी कहाँ गई? ई बात अहाँ सामने में नहीं कहबै। एगो बात मुकेश जी ध्यान राखब, अहाँ कोनो भी रहे आदमी अहाँ ओकरा एहन गलती अहाँ लिखलो मैसेज में एतऽ से लोग की कहते मुँह से अहाँके किछु कह सामने अहाँ केकरो आंटी नहीं कहबै, ई बात ध्यान राखब। की यौ सही बात। आंटी जखने कहबै तऽ ओ अहाँके घंटी बजा देता, ताहि दुआरे भूलि कऽ नहि। एक बेर हिनका एक क्या गो कहि देलकै सिस्टर क्या करे थोड़ा हलक हट के चले, तऽ ई तमसा गेलखिन सिस्टर काहे नहीं बोले नहीं तऽ हम क्या दम से हमरा तो दादियो कह सके हा। ओ, तो हमरा अहाँके कोनो मतलब नहीं है। नहि दादियो कहै के लेल देखियौ उमर चाही, ओ चाही। अहाँके उमर नहि भेल हन, हमरा कोनो जबरदस्ती दादी केना लोक के लोक कहतै? काल्हि ट्रेन में एगो हमरा केहन लड़का हिनका सन के लड़का रहे से हमरा कहे आंटी थोड़ा साइड होइए ना। अहाँके हम तो मुंह देखते रह गेलिए, बुझ कन्नड़ से आंटी लगली हम एकरा। दीपक जी हमको भी फोफी जी का घर देखना है। फोफी जी के घर देखे के है? फोफी जी के घर देखे के लेल अहाँके ई देश पार करऽ पड़त, इंडिया के जगह नेपाल जाय पड़त आ नेपाल जेबै तबे जाके हैत। ओतौ हुए सुनै छियै कथी दिन भनसार कटै छै। भनसार ओ इंसान के भनसार नहीं कटै छै, इंसान के आधार कार्ड चेक होइ छै। आधार कार्ड चेक होइ छै, बुझियौ तऽ सएह बात छै। जानवर के भनसार कटे है? गाड़ी घोड़ा के भनसार कटे। चूना लाल का भुटिया वाला हमको सीन अच्छा लगता है। ओ जाहिमे ई भुटिया मौगी बनै छथिन जे बाप रे बाप, ओहिमे तऽ ई कहै छै कथी से कथी कऽ दै छथिन आ जब ई घर वाला बनै छथिन तऽ हिनका तऽ बुझियौ अक्सक बंद कऽ दै छथिन। की यौ? हँ हँ एते तऽ ओरिजिनलो मे अहाँके कनिया नक्सक नहि बंद करैत हैत। नहि नहि, ओरिजिनल नहि करैया। आँ? नहि करै ओरिजिनल मे कनिया मानै छथिन अहाँके? एते मानै छै, बुझाइ छै हँ छै की छै। ओ नहि चलू देखियौ दुइए गो के मानदान होइ छै, या तऽ अगता बियाह वाला के या पछता या बियाह पछता वाला। वाला के। अहाँके पछता बियाह भेल हन, नहि बुझलियै? आने की जे बीच में बियाह तकर कोनो मानता नहीं। नहि बीच वाला तऽ चलिते रहै छै। भुसभुसिया जकाँ फुस्सिन पटक फटका रहि गेल मिर्चैठी फटका। दीपक जी आपका वीडियो हम आपका वीडियो हम 8 मंथ लगातार देखते रह गए, रात दिन देखे। बुझियो राति दिन देखलखिन 8 महीना। 8 महीना। 8 महीना बुझियौ, 1 महीना आओर अहाँ देख लेतियै 9 महीना, तऽ बुझियौ 9 महीना मे अहाँके सफल भऽ जेता। यौ सरकार, काज करै छी अहाँ सब, कनि कनि बात छोड़ि दै छियै। कनि देखियौ कनि ला मिस कर दै छियै। 8 महीना देखलियै, सिर्फ 1 महीना रहै, 9 महीना के बाद रिजल्ट निकलै छै। ई बेचारा वेटिंग में छै तखनो। अहाँ 1 महीना ले हुसि गेलहुँ महाराज, कहीं के 9 महीना रहिते पूरा पूरे रहते। चूना लाल का भुटिया वाला कॉमेडी अच्छा लगता है। चलू बहुत बहुत धन्यवाद, वेरी गुड वीएफएक्स अमर जी, बहुत बहुत धन्यवाद। तऽ जते गोटे जुड़लहुँ, अगर हमरा सबसँ कोनो त्रुटि भेल हेतै, कोनो तरहके दिक्कत हेतै, तऽ अपने सबसँ क्षमा मांगै छी। हँसी मजाकके सिलसिला रहबे करतै, कियाकि पूरा दिन हमसब काम केलाके बाद रिलैक्स होइके लेल किछु ने किछु चाही। दर्शक बंधु, अखन हमर सबके एक आओर चैनल, नया चैनल खोलू हन, ढोरबा चूनालाल ब्लॉग। ओहि चैनल पर अखन हमसब लाइव एबै आओर देखै छी के के आदमी ओतऽ लाइव अबै छै ओहि पर मे। आओर सब आदमी जब ओकरा सब्सक्राइब कऽ लेबै तऽ हमसब काल्हिसँ ओहि पर मे जे हमर सबके निजी हिनकर सबके सुबहसँ शाम तकके जे रूटीन छनि, जे सुबहमे केना केना उठै छथिन, केना काज होइ छै, केना मेकिंग होइ छै, केना शूटिंग होइ छै, कतऽ कतऽ होइ छै, अगल बगलके सारा कुछ कुछ लोकेशन फुटेज आओर काटि पूरा के दिन अहाँके हम भरि देखायब। दिन के अहाँके वीडियो, ब्लॉगिंग वीडियो देखऽके मिलत। चूनालाल ढोरबा चूनालाल ब्लॉग वीडियो के ना चैनल के नाम छै। तऽ अखन एहि चैनल पर रियलिटी सँ देखायब अहाँ। गेलाके बाद ई जियो मिथिला कॉमेडी हमर सबके चैनल, एहि पर सँ गेलाके बाद अखन हमसब ओहि चैनल पर लाइव अबै छी आ देखै छी के के आदमी ओतऽ जुड़ै छी। अपने सब ओहि चैनल के सब्सक्राइब करू। दर्शक बंधु, जतेक आदमी जुड़लहुँ सबके प्रणाम, नमस्कार। आओर एनाहिते हमसब जे लाइव गलती आबि सलती कऽ हेतै से जे माफ हमर करब। सबके आओर जे चैनल अइ, मैथिली मजाक, ढोरबा कॉमेडी, मिथिला कॉमेडी सेंटर आओर नमस्ते मिथिला, ई सारा चैनल पर हमसब लाइव अबैत रहब आओर अपने सबके बीच बढ़िआँसँ बढ़िआँ वीडियो अनैत रहब। जाइत जाइत हमसब जतेक गोटे नहि हुनकर कमेंट पढ़ि पेलहुँ, हुनको सबसँ क्षमा मांगै छी। आओर सब एनाहिते चैनल पर हमसब आबैत रहब आओर जरूर हैब। अहाँ सबके मनमे जे भी बात हैत कमेंटमे अहाँ सब लिखब आओर हम चाहब जे एगो हमसब लाइव अबी जाहिमे जतेक कमेंट पिछला रहै छै वीडियोमे ओ सब बात हम अपने सबके कही। तऽ दर्शक बंधु, फेर मिलब इएह के साथ। जय मिथिला, जय मैथिली। प्रणाम, शुभ रात्रि। शुभ रात्रि।